नीचा चलो भऽ जो। नीचा भऽ कुतियो लगे के, कुतियो, कुतियो। रे, टांग फलैयो ग। रे कनिया के जो, जो, जो। आजु धनमा कुटाउ चारु बर बाके आजु धनमा कुटाउ चारु बर बाके देखियौ चारु देखियौ देखियौ बर ये बाके। की करै छी ई सब आँय ये तऽ घर अंगना हम नहि करबै तऽ के करतै? ये आब महीना अहाँके पुरि गेल अछि, कखनो जन्मासुत हेतै, बुझलियै ने? अहाँ ई सब काज किया करै छी? ये दूटा बच्चा तऽ ओहिना समाप्त भऽ गेल अछि, आँय, एकरा पर कनिक ध्यान दियौ ने। एते आँय? सोचै छियै कि दूटा भेलै तऽ मरि गेलै, आँय, भोग नहि भेलै? तऽ हम नहि सोचै छियै? तऽ सुनू। हमरा तकलीफ नहि अछि? सुनू ने। हँ। कहलियै कि जे पिता नहि तऽ कहब कि ई बच्चा ने हम नहिरेमे जनमैती, किएकि जगह जे चेंज भऽ जैतियै ने तऽ कहीं ई बच्चा हमरा भोग भऽ जाइत। अच्छा। बुझली, ताहि दुआरे हम सोचै छलियै कए दिनसँ अहाँके कहिती। ये के ई सब बात अहाँके कहि देलक कि जगह चेंज भऽ जेतै? देखियौ, लिखलाहा हम होइ जानै छै। छलियै कि हमर बात तऽ मानबे नहि ई करतै। सब लिखलाहा होइ छै। देखियौ, बच्चा जनमनाइ, बच्चा जीनाइ, ई सब सबटा ऊपर वाला के हाथ में छै, बुझलियै ना? तैयो हम बुझै छी ऊपर वाला के हाथ में छै, जीवन आ मृत्यु भगवाने के हाथ के चीज छै, लेकिन तैयो जगह जगह के बात होइ छै ने। कोनो कोनो जगह पर कोन कुछ दिन के लेल ग्रहे खोट रहै छै तऽ वएह चीज बिगाड़ करै छै, तऽ ओहिसँ साइडे होइमे फायदा रहै छै ने। किछु दिन हम चलिए जायब, ओतऽ भऽ जेतै आ चलि आयब तऽ कोनो दिक्कत? अहाँ नहि चाहै छी कि हमर धिया पुता, हमर कनिया, मतलब कि दुनू सलामत रहै? हमरा धिया पुता हुए, अपना डीह परका जे धिया पुता होइ छै, लोक कहै छै अपना डीह पर जे धिया पुता जन्मै छै ओ दिमाग के तेज होइ छै, चंचल होइ छै। अहुना इएह सुनले होबै कि पहिल पहिल धिया पुता जे होइ छै से ममहरे मे पैदा लै छै तऽ ओ नीक होइ छै। लेकिन ओ सब चांसगर होइ छै। पुरान ओ सब नहि, पुरान लोक। देखियौ, परम्परा ने पुरान आ नया नहि होइ छै। जे बनि गेल छै शुरू से तऽ बनिए गेल छै। तऽ बुझू कि दूटा एतऽ जे भेलै से सफल नहि भेलै, ई तऽ पहिले भेलै ने हमरा दुनूके लेल। तऽ अहाँ नहि चाहै छी कि नीक जकाँ भऽ जाय? आ उम्हर से जे धिया हम पुता खेलैत चाहै रहबै। छियै नीक जकाँ होय, बुझलियै? बेसी दिक्कत हेतै तऽ उठा कऽ हॉस्पिटल लऽ जायब, हॉस्पिटलमे जनमायब, बुझलियै? दोसरको में तऽ हॉस्पिटल लऽ गेलियै आ ओतऽ से एलियै, सोरी में रहियै तऽ 3 दिन में खत्म भऽ गेलै। ये तऽ केना अपना अहाँके दिल समझाउ? पर हेतै। केना कथी समझाउ? लए अहाँ तंग जिद केने छी हमरा? केना समझाउ? आँय? अहाँके से नहि बुझाइए। हमरा नहिरा जाय दियौ। हमरा हमरा जीव जीव हमरा कटाइले, हमरा जीव थरथराइए। हमरा जाय दियौ, ई धिया पुता देखियौ। हम ओतहि जनमायब। बच्चा ओहिठाम नहि जनमतै, बच्चा जनमतै एहिठाम। दू बेर जे भेलै से भेलै, ओ अब जे आ फेर हेबाक। ओहने भऽ जेतौ तऽ की कहबै से पहिने कह। फेर अगर ओहन भऽ गेलौ तऽ की कहबो? अच्छा। हाँ, आ जँ से ई पहिने बच्चा ओहिठाम भऽ जेतौ तखन की एतऽ कहबै? भेलै तऽ केकर नाम लगलै? आँय? एतऽ भेलै तऽ केकर केकर नाम नाम लेलकै? एतऽ भेलै तऽ केकर नाम लगलै से पहिने हमर नाम लेलकै। आँय? हमर नाम आँय? लेली ने? हाँ, तऽ आँय? ओतऽ होतै तऽ ककरो नाम नहि लगतै। ककरो नाम नहि एतै। हिनका कहे आँय? एतऽ हम जनमैले जाउ रे सारा दुआ। ओहि औरत से पूछी ने जकरा धिया पुता नहि होइ छै। हमरा तऽ भेल जाइया, सफल नहि होइया। हाँ, तब आँय? अपना आपके भागशाली मना। भागशाली, हाँ, भागशाली। आँय? किया नहीं मान मनाब कि जे पेट में जे एक साल ना, ना, पहिले एकटा पेट से- बच्चा मरलो। पेट से निकालै छी आ खदिया भरि अबै छै। खदिया पेट से भरि निकालै अबै छी, ओ खदिया फेर भरि अबै छै। अनसत बात नहि आँय? बात बुझली ना? नहीं हार जा, सारा नहीं तो हार जा। चाहै छै, तो चाहै छै देख, कि तोहर तोरा मुंह ए, में सुन आटा लगाबै वाला कोनो नहीं रहो। तोहर भौजाई केहन सुन, तीन एक नंबर के। हमरा भौजा आँय? घर बसाबै के या आँय? हमर घर माय बाप बसाबऽ जिंदा के? या, माय बाप हमर जिंदा। जते जन्मे भी नहीं आँय? तते खिचार तू तोरा। ए, तते तोरे खिचार कहने तू। तोरे कहने आ सब दिन हमरा उपराग दे। जंगल चुरकै जाइ छै ओहिठाम भैंसी कि किनऽ दूटा गेलै। बच्चा मरि भैंसी गेलै, आ किनऽ तेसर गेलै। बच्चा एहिठाम उ दिन आबि कऽ बिसरि जन्म गेलही जे भैंसी किनऽ गेलै, गंगर चुरकै लगलौ कतऽ न कतऽ दोस्त माइन के भूजा खाइ ले। हाँ। हमरे भौजाई हाँ, गंगर तऽ कते उपराग देलको से नहि देतौ देखलही? नी बुढ़वा मर्दवा के गाँड़ धोती तऽ नहि कहतै? बुढ़वा मनसा के गाँड़ धोती तऽ हाँ। उपराग नहि देतै? किया? हैं? आन छलियै? आन आँय? छल इनका इनका पछुआरा आन धो दै छलियै छी। गै? इनका पछुआरा धो दै छी। पछुआरा हम धो जायब, दै छी। हम नहिरा जायब। नैहर तैहर नहि जाय हम देबौ। जायब, तू हम कहि जे दै छी। कहबे सब व्यवस्था आबि सब जायत। व्यवस्था तो हमरा हाँ। कऽ देली। हम सब कते कऽ देली। ओझा तोझा ई सब, हाँ, तांत्रिक ओ सब देखलियै, कहलकै एहि बेर का बच्चा एकदम स्वस्थ आ एकदम से ओकर। हम तऽ ठाइने लेले छियै। पेटमे ई बच्चा भेलै आ हम ओहि दिन सोच लेलियै, दिन नजदीक होतै, पहिने नहि जेबै, दिन नजदीक होतै आ 15-20 दिन छी ने ई महीना। फेर हाँ, किछु बाजि जाउ, देबो। हाँ, तऽ की बाजि सुना, देबै? बाजि देबै तऽ सुनऽ लए तैयार हाँ, रहियै। तऽ मोनमे बाजि तकलीफ देबै तऽ सुनऽ लए दे रे। हैं? माय छी, माय बच्चा जन्मबै छी, हाँ, दर्द हाँ। हमरा होइ छै बाप- आ तकरा बाद जे भोग नहि होइ छै तऽ मनसा के नहि बुझाइ बाप छै, के नहि दर्द मौगी के होइ बुझाइ बाप छै। के नहि दर्द होइ ए छै, बाप के मौगिए दर्द के होइ दर्द होइ छै। गेले त दूगो के हैं? बोरा पर उठा के गई, बरखटिया में सुन ना। धोले रे मोहक पोता सर अधुआ टाटी वाला ये बात- पट्टी वाला हजा वाला मरकी ए, वाला गैर सराद नहीं वाला। पढ़ के देलियो हाँ? हम दुख पीड़ा झेल झेल के हम जन्मबैत रहू आ तू खदिया भरबे रे सराद वाला हमरा नहिरा जाय दे हम नहिरा जाय नैहरा तऽ हम कोनो हाल में नहीं तोरा जायब। कहने तोरा कहने ई जिंदगी भर पूछ के- लेलियौ हँ ना से बहुत ए, सुन बुझ ना जिंदगी भर के उपराग लेला हम नहीं जेबो आ जिंदगी भर के जिंदगी भर हम निपुत्ता हाँ। रहू जिंदगी भर निपुत्ता एतक रहू। एतक एतक हम जन्मबैत रहू खदिया भरैत रहू तोरा कहने गे जब एहिठाम आँय? वाला छौ तऽ एहिठाम वाला जन्मा ना एहिठाम जन्मा ना ओ, एहिठाम जन्मैली। नैहर वाला नहीं ना छौ एहिठाम जन्मैली लेकिन तोर नहीं मरले तोर जन्मने मरि गेल तो मरि जेते ना तऽ हम जीवन काट हाँ, तऽ जे सुन ना। लेकिन धिया पुता हमरा हमर बचि गे, जाइके चाही हमर वाला छलो तऽ दूटा मरि गेलो ना तऽ एगो तऽ हमरे वाला छौ आन वाला हेतौ तऽ बचि हाँ, तऽ जेतौ इहो मरि जेतौ एतऽ हैं? एतऽ मरि जेतौ ताहि दुआरे कहै छियौ जे बूढ़ भऽ गेलै आ मरऽ के गे, अवस्था अशुभ बात किया बजै मरऽ के छै? अवस्था मे छै मरऽ के अवस्था मे छै ई एकरा ओतऽ से जन्मा के लबै छियौ जे मरियो जेबै ने तऽ मुँह मे आ गे, पछुआरा बार मे बार दुनू मे मर हाथ मर दऽ करबी ना तो मरिए टा जेतौ जिंदा नहीं रहतौ ई बच ई बच्चा के बारे मे ना बजले तऽ हम अथी लए क्या क्या हरदम ई काका करैत रहै हाथ पैर बान्हि देबौ बुझलही ओ। आ जन्मे भी ना तऽ हाँ। ठाम जन्मे ओ, भी तोरे कहबो, हाँ, तोरे दुनू कहबो। हाथ बान्हि देबौ हो पैर काका बान्हि देबौ हरदम काय काय केना जरूरी है हाँ आइयो ना स्थिति में कहियौ। ताका रही इधर कहियौ ने ए हैं ई काय काय करबबै छै हाँ। ई बुझलियै आब ना तोरे आवाज ज्यादा सुने छलियै हाँ तऽ बौआ, आवाज सुनबी नहि बौआ सुनू। हैं? मर्दवा बौआ। के आवाज तऽ बेसी बुझेबे कालू करतौ। सुनू बाजू, एकर बात बतेबो पहिने करबा तब ने। एकर बात पहिने सुनू तकरा बाद हम अहाँके कही ने की भेलै कथी लए झगड़ा करै छी? हम कहै छी रौ एहिठाम डीह छै तऽ डीह पर जे बच्चा जन्मतै से नीक हेतै आ कि जेतै नैहरमे जन्मबै लए जाहिठाम नहि तऽ एकरा कोइ न भाय एकरा पूछै छै आ नहि भौजाइ पूछै छै तोहे बुझै छै। ओहिठाम जेतै ओहिठाम तोहे बुझै जन्मतै बच्चा हँ कहै छै कि दूटा बच्चा एहिठाम मरि गेल ओहिठाम बच्चा हैत तऽ हमर जियत बुझलियै ई इहो कोनो बात बात ठीके है कहियौ थूक दऽ दियौ भऽ थूक सकै दऽ दियौ है ई डीह डाबर पर कहीं नहि धारैत हुआ हैं एकटा ए, भेलै काकी दू दूटा ठीके भेल कहै। दू हमर दूटा माय भेल जे हमरा जन्मेलकै हैं तऽ कहाँ हम मरि गेलियै ओ वंश पर डिपेंड पड़े है वंश भऽ पर। सके ओहि समय में ठीक होते हाँ। आब भी कोनो खटका उटका होते खटका हेतै काकी ठीक कहै छै अहाँ जाओ एकटा बुझलियै? एकटा जाओ। होइतियै ने बौआ तऽ बुझतियै कि चल को हमरा नसीब में उ छिते नहि छलैया ताहि दुआरे चलि गेलै लेकिन दूटा भेल एतऽ हम दूटा जन्मेलियै दुनू हमरा भोग नहि भेल काका तऽ हमहूँ हम नहि चलि चाहै जायब तऽ हमरा की भऽ छी जायत बुझलह कि कुछ होय टकला होय पर है बड खराब लगैत रहे है बुझलह टकला हम चाहै छी नीके सुखे होते हमहूँ खेलाय बुलाय बुझलह ई चाहै छै जे इहो बच्चा ना इहो बच्चा भोग नहि होय रे बूढ़ भऽ गेलै हमरा कथी छी हम तऽ दोसरो कऽ लेबै तऽ दोसरोमे जन्मा देबै हाँ, तऽ लेकिन सएह तोरा चाहिते मुँहमे- छै। तोरा मुँहमे सएह के चाहिते हक छै। तोरा मुँहमे के हक तौ से ना झगड़ा लड़ाइ नहि कर अगर तोरा नहि दऽ आबैके मन है ना तऽ हम काकीके लऽ के दऽ आबै छी बुझलह भैये जो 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 रे बाप रे बाप जो लेकिन बच्चा जन्मलो चलू आ काकी, तैयारी मरलो करू, हमहूँ बच्चा पैंट शर्ट पहिरै छी। हाँ बच्चा जे किछु भेलो तकरा बाद आ तोहर भौजाइ सब जे हमरा कहियो उपरा देलको ना तऽ कुटी कुटी सारा काटि दुआ। जो जा सारा दुआरे एते एते बजबैलक हमरा जे बुझाइए डर मारले जाइए दौड़ नखरा छै रे तोरा जो है तऽ नखरा बुझाइ इएह कारण नहीं बच्चा हटा के नखरा छै की भेल काकी ये बौआ डर मारले जाइए ये देखा देखा ओ बुझा बच्चा होय वाला है हाय भाई पकड़ा ना पकड़ा ना हम डॉक्टर के देखिया डॉक्टर के बोला के लाबै छियै।